नहि हम लेखक छी, नहि राइटर छी, लेकिन मनमे कतहु ने कतहु किछु ने किछु बात जरूर रहैए कि हम अपन क्षेत्रमे हम जतेक सक्षम छी, जतेक कऽ सकै छी, लेकिन अपन समाजके लिए, अपन भाषाके लिए, अपन संस्कृतिके लिए किछु करी, ई हमर अपन भावना अइ। आब रहल बात कि सबके बातमे समर्थन जनबैत एकरा व्यवस्थित करैके लिए व्यवस्थापन समिति चाही। सर कहलखिन हम कऽ सकै छी, वास्तवमे कऽ सकै छी, क्षेत्रमे ओ पारङ्गत छथि, किताब निकालि सकै छथिन ई क्षेत्रमे, लेकिन कते दिन तक अहाँ अकेले करब? एकर लिए एकटा टीम बनाउ, टीमके साथमे लऽ कऽ सहयोगी टीम, अहाँके जे सहयोग करै, सहयोगी टीम बनाउ। आओर जहाँ तक रहलै एकरा जीवन्त राखैके लिए, जीवन्त राखैके लिए मीडियाके आओर पत्र पत्रिकाके जीवन्त राखैके लिए ओकर सबसँ बड़का स्रोत साधन अछि सब्सक्राइबर आओर विज्ञापन। ई दुनू चीजके लिए अहाँ सक्षम छी आओर अहाँके साथ साथ हमहूँ सब अहाँके साथ देब। किछु ने किछु ओहिमे हम सक्षमता देखायब आओर अहाँके सहयोग करब। एकर निरन्तरता होइके चाही। अखन तक विराटनगरके इतिहासमे एक नम्बर प्रदेशके इतिहासमे 2 नम्बरमे बहुत छै, बहुत अखन तक भऽ रहल छै, अखनियो चलि रहल छै बड़े। एक नम्बर प्रदेशमे हमरा नहि लागै छै अखन तक कोनो पत्रिका सर्वाइव कऽ सकलैए। लोकल स्थानीय भाषिक पत्रिका, स्थानीय भाषी जे होइ छै, अपन भाषावला पत्रिका सब ओहन सर्वाइव करनाइ, कोइ कोइ आबै छै, बहुत छाड़बो भाषाके आबै छै, लेकिन ओहो सब निरन्तर नहि छै। पता अहाँ सरके बेसी जानकारी है, ई निरन्तर नहि छै। आब मगही भाषाके ई सब एकटा कॉलम राखने छथिन, हमहूँ हुनकर पेजके लाइक करने छियै, देखै छियै, हिनको सबके बधाई छै। जहाँ तक छै समग्रता, मैथिली भाषा समग्रता छै, एकर समग्रताके लऽ के सब अपन जे स्थानीय भाषा छै एकरा महत्व दै एकरा अगाडि बढ़ायल जाउ। एकर लिए हमर जे साथ सहयोग हेतै हम जरूर करब। आओर ई नहि कि बाचा मात्रे नहि, हम बाचा नहि करै छी, हम इम्प्लीमेंट्समे बेसी महत्व राखैवला आदमी छी। एकटा काम करू, एके कदम चलू, लेकिन सफलताके साथ चलू, हमर अपन उद्देश्य, अपन प्रिंसिपल छै। हम अहाँके सब दिन साथ रहब, सहयोग करब, जे रूपसँ सहयोग हेतै, आर्थिक भौतिक। एक दूटा अङ्कमे एहन अगर समस्ये पड़ि जाय 100 200 500 पीस हमरा निकालैके छै, एको विज्ञापन नहि मिललै, ओहि दिन पंकजोके याद कऽ लेब, ओहि दिन ई पत्रिका नहि रुकतै। तऽ लेकिन ओकर लिए अहाँके हम कहलहुँ, कोनो भी संघ संस्था छै ओहिमे विचारके बहस तऽ हेबे करत, विभिन्न किसिमके बहस हैत, राजनीतिक बहस होइ छै, लेकिन राजनीतिक तऽ हरेक जगहमे घुसल रहत। तथापि जे टीम होइ छै, टीम निष्पक्ष भऽ कऽ अगाडि बढ़ैके चाही। अहाँ निष्पक्ष भऽ कऽ अगाडि बढ़बै तऽ अहाँ ई नहि रुकतै। तकर बाद अगर अहाँ निष्पक्षता अहाँमे नहि रहत, अहाँके टीममे नहि रहत, तऽ फेर आदमीके बाहरी आदमीके शक शङ्का ओसब उत्पन्न होइ छै आओर ओहिठाम मतलब अप्ठ्यारो महसूस हैत। ताहि दुआरे एकर सफलताके शुभकामना आओर निकट भविष्यमे निरन्तर ई चलै, आइ नहि, आबैवला 10 साल 20 साल 50 साल 100 साल एकर निरन्तर हुए आओर एकर आओर भी रूट सब निकले, ब्रांच सब हुए, विभिन्न किसिमके दैनिक मासिकके साथ साथ साप्ताहिक पत्रिका सब भी निकले। ओकर मतलब हेड मिथिला टाइम्स हुए, मिथिला टाइम्सके माताहत, इहो हम अहाँके शुभकामना दै छी। अब टीम तऽ चाहबे करी, बिना टीमके कनिक दिक्कत हैत, अहाँ तऽ सकबै, लेकिन तथापि सब दिन आदमी एके नाशके नहि छै, एके समान नहि होइ छै। तऽ एहि दुआरे टीम लिअ, टीम बनाकऽ चलू आओर हमर साथ सहयोग रहत। मैथिली विकास अभियानके जहाँ तक सवाल छै, मैथिली विकास अभियान अहाँके नीक सहयोग करत। सब्सक्राइबरके लिए 25टा 30टा ओहिठाम घर छै, 25-30टा पत्रिका हम अहाँसँ लेब ओहिठाम घरमे, हम ओहिठाम अपन टोलमे छै, हम अपने बाँटि देबै, अहाँके आदमियो नहि भेजऽ पड़त। ओहिठाम पेमेंट उठे नहि उठे, ओ पेमेंटके जिम्मा भी हमरे रहत। हम ओहिठाम पेमेंट लै नहि जेबै, हर घरमे दैके मतलब छै, हमरो किछु दायित्व छै ने। अगर 2 4 500 रुपैआसँ 1000 रुपैआ हम अपन समाजके लेल लगानी करै छियै तऽ कोनो बड़का बात नहि रहतै। ताहि दुआरे ई पत्रिकाके 25टा हमहूँ हर महीनामे हमर तीन बहिनी मैथिली विकास अभियानके नामसँ भेजब, ओ हमसब ग्रहण करब आओर अहाँके साथ निरन्तर रहब, ई हमर प्रतिबद्धता अछि। शुभकामना दै छी अहाँके, अहाँ सफल हो, हमहूँ सब सफल है, हमर समाजो सफल है। धन्यवाद। ले तोरा किछु बजनाइ छौ यंगस्टरके रिप्रेजेंट? बस हँ, सुनि लियौ कनि बच्चा सबके गप। हँ, सब गोटेके प्रणाम। हमर नाम अम्बिका भेल आओर हम एखन CMS centre for management studies बैंगलोरसँ जर्नलिज्मके पढ़ाइ करि रहल छी। तऽ हमरा लेल ई चीज, ई सब चीज बहुत नया नहि छै, मतलब एना मीटिंगमे बैसनाइ ई सब चीज बहुत नया छै, लेकिन एहि लैंग्वेजसँ जुड़नाइ ई चीज बहुत बचपनसँ हमसब देखैत आबि रहल छियै। आओर जेना अंकल कहलखिन जे ई लैंग्वेज इन्डेंजर्ड भऽ रहल छै आ भऽ सकैए फ्यूचरमे ई एक्सटिंक्ट भऽ जेतै, तऽ हमसब as a person, as a individual एकटा सैंक्चुअरी जकाँ एकटा रोल प्ले करि सकै छी ई चीजके प्रिजर्व करै लए। आओर हमरा दोसर चीज एकटा कम्प्लेन जकाँ अछि, जहन हम मीटिंगमे जेना विराटनगरमे हमर सबके भाषावला मीटिंग सबमे बैसै छियै ने, तऽ हम देखै छियै जे ने कंस्ट्रक्टिव क्रिटिसिज्म लोक नहि करै छै, ओसब पैर खींचैके काज करै छै। ओहिसँ की होइ छै, मोरेल बहुत लो भऽ जाइ छै। जेहो ओ करि रहल छथिन, हुनकर हुनकर मेंटल मतलब कथी असर पड़तै, ओ हुनका, हमरा सबके हुनका पर ग्रेटफुल हेबाक चाही जे वाह, ओ किछु करि रहल छथिन, आ हमरा सबके हुनका एकटा इंस्पिरेशनके तौर पर लेबाक चाही जे एटलीस्ट ओ किछु तऽ करलखिन, भले प्रोसेस किछु होइ। ओ कहलखिन ने अंकल जे लगानी आओर लगाव, आइ काल्हि एहन जमाना आबि गेल छै जे लगानी आओर लगाव दुनू एकटा कोऑर्डिनेटेड वेमे चलै छै। अहाँके कतबो लगाव रहत आ अहाँ लग फाइनेंशियली अहाँ वीक छियै, तऽ अहाँके दिक्कत हैत। आओर एडवर्टाइजिंगके बात एलै, तऽ हम मानै छी जे हँ, एडवर्टाइजमेंटसँ रेवेन्यू अबै छै, ठीक छै, लेकिन सभ गोटे लग ओ कॉन्टैक्ट नहि रहै छै, सभके ओते रीच नहि रहै छै आदमी सब सङ्गे जे हँ, हम हुनका लग जेबै तऽ ओ हमरा स्पॉन्सर करथिन। तऽ हमरा सबके ने एकटा group, as a group, as a society, as a मतलब मैथिल्स, हमरा सबके हेल्प करबाक चाही। हमही सब किया नहि रेवेन्यू क्रिएट जेनरेट करियै जे हमसब एकटा एडवर्टाइजिंग, जेना ई ट्रेड, कोन ट्रेड रहै, हँ, हिनका पर डिपेंडेंट रहियै। हमसब हेल्प करि सकै छी। तऽ इएह बात हम कहऽ चाहब। आओर एकटा हम बस सजेशन देब, ओतेक तऽ हम एखन अथी नहि छी प्रोफेशनल, लेकिन हमरा जेना लगैए, जेना ई एखन प्रिंट फॉर्ममे छै आओर आइ काल्हि टाइम एहन आबि गेल छै, डिजिटल मतलब टाइम आबि गेल छै, आओर सभ लग, भले हमरा लग एखन कनि कालके बाद ई बुक नहि रहतै, लेकिन हमरा सङ्गे फोन जरूर रहतै। तऽ एकरा अगर अहाँ डिजिटल मोडमे कन्वर्ट, डिजिटल प्लेटफॉर्म पर अगर एकरा प्रेजेंट करबै, तऽ अहाँके ओनाही सब्सक्रिप्शन भेट जायत। अहाँके ई मीटिंगो बैसैके काज नहि पड़त, अहाँ ओनाही सब्सक्राइबर्स अहाँके आयत। आओर एकटा आओर चीज, जेना हम बाहर रहलियै कनि दिन, तऽ हम की देखलियै जे जहन हमसब एतऽ रहै छी ने, तऽ हमरा सबके ओतेक नहि स्पेशल फील होइ छै जे हम मैथिल छियै, हम मिथिलासँ छियै। जहन ओतऽ बाहर रहै छियै ने, तऽ केओ अपन लैंग्वेज एको रत्ती भोजपुरियोके टोन आबि जाइ छै तऽ वाह, मैथिलो लगै छै जेनाकि एकदम केओ अपन भेट गेलै, family far away from home ओहन लगै छै ने, ओहन टाइपके। तऽ एतऽ ने ऑपर्चुनिटीज क्रिएट करऽ पड़तै। अंकल कहलखिन जे ओतऽ न्यूज बजैवला केओ नहि छै। अगर ओ एकटा अपॉर्चुनिटी जकाँ जे हँ, आइ मतलब इंटर्नशिप जकाँ क्रिएट करि देथिन। एखन कते गोटे मीडियासँ, आ एहन नहि जे मीडियामे केओ जा सकैए, एकटा इंजीनियरिंग स्टूडेंट जा सकैए, केओ जा सकैए, anyone who is fluent in speaking ने। तऽ एकटा ने अपॉर्चुनिटी क्रिएट करऽ पड़त अहाँके जरूरी। अहाँ फोन कॉल लए वेट नहि करू, कियाकि आइ काल्हि सब एकदम कहै छै ने, ईगो मैटर्स, ओहन टाइपके जमाना आबि गेल छै। अहाँ अपने अपॉर्चुनिटी क्रिएट करि कऽ डिजिटल प्लेटफॉर्म पर राखि दियौ। हम अपने एखन शॉक्ड रहियै जे हम एते दिनसँ इंटर्नशिपके लेल खोजि रहल छियै, इण्डियामे एतऽ इंटर्नशिप नहि भेट रहल यऽ, एतऽ कहै छथिन जे छैहे नहि। तऽ हमरा सन सन एहन कए टा हेथिन ने जिनका अपॉर्चुनिटी खोजि खोजि रहल हेथिन। तऽ ओ अपॉर्चुनिटी क्रिएट करि कऽ अहाँ राखि दियौ, अहाँ लग जरूर आयत यूथ सब। आओर हमरा जेना लगैए, जेना अहाँसब एखन ई जेनरेशन छै, कनि किछु साल बाद ई जेनरेशन ओसब टायर्ड भऽ जेथिन। टू बी ऑनेस्ट, ओ टायर्ड भऽ जेथिन। हुनका लगतै जे नहि, आब मतलब ऑब्वियसली, ऑब्वियस छै ई चीज, एकटा टाइमके बाद लोकके एकटा थ्रेशोल्ड होइ छै, ओकर बाद ओ बैसि जाइ छै, स्थिर भऽ जाइ छै। तऽ अहाँसब ने ई एकटा पेरेंट बॉडी जकाँ कोनो एकटा संस्था छै, पेरेंट बॉडी, ओकर छोट छोट आउटलेट्स, जाहिमे कि एकटा यूथके लेल सेहो कोनो ग्रुप रहै। जेना हम देखै छियै रोटरैक्ट क्लब सब रहै छै, काउंसिल सब रहै छै, तऽ ई सब क्लब ने मतलब जेनाकि अलग अलग चीज सबके बारेमे, जेना हमही सब सपोज भऽ गेल लाइफ स्टाइल, जेना हम मैथिली लाइफ स्टाइलके प्रेजेंट करि रहल छी कोनो प्लेटफॉर्मपर, तऽ हमसब एज अ ग्रुप जेबै ओतऽ प्रेजेंट करै लए। ओहिसँ की हेतै, एकटा लोक तक, एकटा मास तक हमर सबके कल्चर प्रोपैगेट हेतै। तऽ ई सब चीजसँ हमर सबके रीच बढ़तै। तऽ एकटा आओर चीज, आओर हमरा जेना लगैए, जेना एहि बुकमे हम देखलियै जे बहुत मतलब प्रोमिनेंट फिगरके बारेमे ई बुक तऽ स्पेशलाइज, मतलब एक्सक्लूसिवली हिनका बारेमे छै, जतेक हमरा लागल हिनकर। लेकिन कोनो भी मैगजीन जे अहाँसब निकालै छै, केओ भी, हुनका सबके ने life style, entertainment, economic, economy, politics, सब चीजके एकटा अथी रहबाक चाही। पैकेज। पैकेज रहबाक चाही। आओर एकटा group of like age of पीपलके लेल अलग अलग सेगमेंट रखबाक चाही। जेना हम एकटा यूथ छी, तऽ हमरा लेल ई सेगमेंट फिक्स छै। हम अपन आर्टिकल देलियै, if I get selected तऽ बहुत नीक। एना करि कऽ तऽ ओहिसँ की होइ छै ने, जेना हमसब घरे सकै छी ने, चैरिटी बिगिन्स फ्रॉम होम। तऽ ई विराटनगर तऽ हमरा सबके एकटा घर जकाँ छै। हमरा सबके अपॉर्चुनिटी भेटतै, हमसब पर्सनली सेहो ग्रो करबै, आओर हमरा सबके लगतै जे नहि, हमसब एक्सेप्टेबल छी, हमरो सबके एक्सेप्ट करि रहल छै केओ। तऽ ओहिसँ की होइ छै, कॉन्फिडेंस बिल्ड होइ छै। एते हमरा कहनाइ यऽ, बाकी तऽ डॉक्टर साहब, दू शब्द सुनऽ चाही बस। जी, जल्दी करते, 3 बजे। अपने से, अपने के अपने। भऽ गेलै आब तऽ। अपने सबके बात समर्थन जाना दियौ। कंक्लूड, अंतिम में निचोड़ खाली अपने। वेरी गुड। सर सब हमरा कहै छी? हँ, अपने कहि देलहुँ सब तखने। I conclude करियौ अहाँ सबसँ सबके पहिने बात फेर सबके नमस्कार। देखल जाय अपने जतेक छी हमसब से एहिमे लागले छी, करिते छी। सबके जोड़ऽके जरूरी छै। पत्रकार सब छै गेला, हुनको कहलहुँ ठीक छै, हुनका शुरू कयला। अखन पहिल अंक, दोसर अंक, अखन तऽ लिखू वला नहि भेटै छै, बहुत जुटाबऽ पड़त। तैँ प्रथम अंक, दोसर अंक, इवन तेसर अंक विभिन्न जगहसँ एतै। सर हमरा कहला, हम 25 लोकके पास अपने गेलहुँ, पत्रिका लऽ कऽ हुनका देलियनि। 125 आदमीके लिस्ट देने छियै कि हिनका लग ई सब, हिनका सब लग पहुँचब। ओहिमे जाहि उद्देश्यसँ आइ केने छलाह ताहिमे कोनो ई सब नहि राखि कऽ ओ सब हमर हुनकर बात बड़ा नीक बात देखी, सकारात्मक रहलै। जाहिठाम ओ जे कहि देला एकटा बात, ओ हुनका जे कहलक कि नहि, हाइटके बात, ई सब बात, विज्ञापनके बात, ओ सब छै। लेकिन पहिने तऽ पढ़ऽवला लोक चाही ने, नहि तऽ पढ़ऽवला चाही से जहन सब घरमे जेतै। आ पहिने अपनेके पत्रिका हम टेबुल पर रखने छी, हम एकटा सबके देलियै। कहला जतबामे टीचर छै ओ हेड सर कहला कि सर, ओ अपनेके पत्रिका हम पढ़ै छी आ रोज लऽ जाकऽ हम अपना टेबुल पर राखि दै छी। आ हमरा जतेक विद्यार्थी जे सब अबै छथिन, पत्रिकाके देखै छथिन, मिथिला टाइम्स मैथिली पत्रिका, ओ सब बुझै छथिन ई सब की अइ। हँ, तऽ इएह 67मे हम प्रवीण जी सब लक्ष्मण मटियाके पास गेल छलहुँ 67 सालमे। तऽ हमरा सबके चंदा देला 7100 आ कहला कि सर, 11टा सर, 11टा विद्यापतिके अपने मूर्ति। बनायल जाय, फ्रेमिंग आ सब चार्ज हम लेब आ ई 11 ठाम अपनेके समाजमे हम बाँटब। तऽ हम ठीक छै, ओ बना कऽ देला। ओकर 32 32 भाइ सब किछु रहै, वएह देलखिन आ हमरे सबके लोकके घरमे बँटला। तऽ हम सब सोचलहुँ कि ठीक छै, एकरा 51टा हमसब रखलहुँ, 51टा बनलहुँ, रखलहुँ कार्य। ओ 1.5 घंटाके अंदर जते प्रोफेसर एला सएह पहिन लऽ कऽ चलि गेल। एकर बाद रहबे नहि कयल। फेर हमसब 51टा बनेलहुँ। तऽ एक एक कार्यक्रममे हमसब 100 घरमे। ओ की कहला कि जखने कोनो बच्चा एतै, देखतै कि को हुनुहुन्छ, नेपालियो भऽ मैथिली भऽ कऽ नेपालियो भाषी छै या हिन्दीए भऽ कऽ नेपाली, तऽ ओहो बुझतै वहाँ को हुनुहुन्छ अथवा को हैं। तो गार्जियन के कहऽ पड़तै, ये फलना छै विद्यार्थी, आदिकवि विद्यापति छै। हँ, ये हमसब जे मातृभाषा करै छै, तऽ ओकरा एहिमे तऽ ओहि घरमे अपनेके विद्यापति स्थापित भऽ जेता। तऽ एक सालमे यदि 11 ठाम भऽ जेता तऽ 11 सालमे या 10 सालमे 110 ठाम स्थापित भऽ जेता। तऽ अखन हम जाइ छी तऽ जाहि घरमे हम जाइ छी तऽ देखै छी विद्यापति जीके प्रतिमा लागल। देखल जाय ओकर हुनकर बात बड़ा ई लागल। सएह एहि परिस्थितिमे छै। अगर एकटा ई जेतै पत्रिका सबके टेबुलमे तऽ निश्चित बच्चा सब अखन हमर समाजके सब पेशामुखी निश्चित छै कि जाहिसँ उपार्जनके रास्ता भेटै ताहि भाषाके प्रति सरकारके जे जे अपना सबके भोगे रहल छियै, ताहि तरहसँ सरकारके नीति छै कि नहि ई भाषा जे कखनो कोइ एहि पर दबाव छै एक भाषा विभिन्न एंगलसँ। क्या क्या हुनकर पत्रिका बंद भऽ गेल? अगर ई गवर्नमेंट चाहते तऽ ओ हुनकर न्यूज बंद होइ जाय तऽ गवर्नमेंट तऽ चाहिते छै कि ई स्वतः बंद हो नहि। ई सब तऽ ताहि लऽ कऽ एहिमे सबके सहयोग हमर पत्रकार जीके बड़ा नीक बात लागल। ठीक छै, एक बार दू बार ठीक छै, हम अपना इन्फ्लुएंससँ ई करायब करब, लेकिन तकर पढ़ब तऽ एतैके लोक। कोसीके पूर्वेके बात कहला निश्चित। निश्चित। तऽ ताहि पर हमसब अधिक जतेक हमर सब कहला बड़ा नीक लागल। हुनको पत्रकारो जीके हमरा बड़ा सकारात्मक, ठीक छै, हुनको बात। ओहिमे सबके समावेश करू। एतऽके जे स्थानीय लेखक तिनकर बात आउ, राजनीतिके कनि ओहिमे यदि कम आबै आ साहित्यिक बात बेसी आबै तऽ ई बेटर हेतै। तऽ ई चलते खाली हुनका चूँकि 25 वर्षके बाद फेर शुरू केना कला केहन भावनासँ कला देखल जाय, मैथिली भाषी सजमन लिनुहुन्छ तऽ हिनका बात तऽ केकरो हमरो सबके फील होइए, फील होइए। तऽ ताहि लऽ कऽ ई शुरू कला, ताहि लए हिनका सब तरहसँ हमसब सहयोग करी। आ एहिठाम हमसब बहुत छी, बहुत छी। आ एतऽसँ कहबे कला, एतऽसँ एकरा जोड़ू महाकाली तक, लीचीसँ महाकाली तक जोड़ू। जे अपन समाजके लोक छै कतहु ने कतहु, चाहे मगही भाषा, भाषा किछु होइ, ओ सब एकरेसँ कहीं ने कहीं अथवा संस्कृतिसँ आयल ई सब नहि छै तऽ सब हमसब एके छी। की कहलक कि बौआ, हम बेंगलोरमे छी आ जखन एकटा कोनो मैथिली भाषी, चाहे भोजपुरिये भाषी या अवधिये भाषी बनी तऽ हमरा लग अरे थोड़ा माने अपनेके अटैक करी तऽ हम वहाँ मेरो भाषा भाषी हुनुहुन्छ तऽ एकटा एफेक्शन पहुँच जाइ छै। तऽ तहिना एकरा करी आ ताहिके साथे एतऽके स्थानीय जे भाषा अइ ताहिके जे पत्रिका अइ, ताहिके लेखक जे छथि, राइटर छथि, कवि छथि, हुनको सबके एहिमे समावेश कऽ कऽ अपने देखबे करबै। हमर की कहै छै ओतऽ बुद्धनगर कवि दयानंद दिक्पाल यदुवंशी। दिक्पाल सन सब बड़ा कवि और के छै? बहुत दिनसँ फोन नहि लागि रहल यऽ, लेकिन कनि पता कए दियौ हिनकर। देखल जाय हुनकर जहन सुनत तबियत वगैरह कनि भोजपुरीसँ लऽ कऽ मैथिलीसँ लऽ कऽ हिन्दीसँ लऽ कऽ इंग्लिशसँ लऽ कऽ एकसँ एक, तऽ एकसँ एक विभूति एहि क्षेत्रमे छथि, तऽ हुनका सबके प्लेटफॉर्म के अभाव ई जे भनसार खुजलै वएह ताहिमे बुधनगरा हिनकर छै योगदान की? ई हैत कि हिनकर हाइटके चलते जहन हमरा ओतऽ पहुँचऽके अवसर भेटल, अवसरके रूपमे लिअ, बहुत सौभाग्य छै अवसरके रूपमे और लिअ। और ओहिमे हमसब ओहिमे हमसब समावेश भऽ कऽ हुनका हाइटके आ हुनका हाइटसँ हमरा सबके हाइट भेट जायत। एकर ई अइ कि हुनकर हाइटके प्रयोग हमरा सबके लेल, हमरा भाषा, हमरा संस्कृति, हमरा खान पीन, हम मात्र भाषे साहित्य नहि, ओहिसँ भाषासँ संस्कृति जुड़ल छै, खान पान जुड़ल छै। आइ कहत ने, चाहे मगहीए भाषाके छै, हुनकर भेष की, हुनकर भेष भूषा की, हुनकर खान पीन की, ओ सब तऽ वहीके, ओ सब संस्कृतसँ आयल विभिन्न भाषाके लगातार ओ सबके एक दोसरसँ संयोग छै, ओ सबके मिलल छै, ओ सबके लऽ कऽ चलू आ हुनको सबके जे स्थानीय भाषा छै कार्यक्रम सब। हँ, निश्चित निश्चित। मतलब कि एहिठामके लेखक सबके, राइटर सबके लऽ कऽ समावेश कऽ चलू, निश्चित हेतै जे हमरा सौभाग्यक बात। हुनका सन आइ औरो बहुत लोक छै। आब सीके लाला हुनका सन सन महान पुरुषके ओहिमे लेख है, तऽ एखन तऽ हिनका पहिने स्थानीय लोक हमही नहि, हम तऽ 1-1.5 महीना भेल, हमही नहि लेख दऽ सकलियै। हम 3-4 आदमी कहने छियनि अपने एकटा लिख कऽ लाभ कहलियै, एकटा कविता तैयार कयलक हँ, तेसर एहिके बाद अन्तमे हुनकर हेतै। एहिना छै, एहिके सहयोग करी आ एहिमे आगू बढ़ू, बस एतेक कहि कऽ हम रखै छी। एहिमे खास कऽ पत्रकार लोकनिके जे एहि पद सब जुटल छै, हुनका सबके अधिकसँ अधिक सहयोग। एहिमे अहाँ जे बजलियै, हमरा एकटा जिज्ञासा छलै, मैथिली बजलियै कि मगही बजलियै? मगही छियै। नहि, हम मने हमरा देखियौ ने, अहाँ कतेक समानता छै, कतेक बंगालीसँ मैथिली कतेक समानता छै। एक मिनट, आब हम कंक्लूड करै छी। कंक्लूड। बहुत रास बात सब आबि गेल आबैया। सबसँ पहिले हम शुरुआत करै छी अहाँके जाहिठामसँ कतऽसँ तऽ मिथिला टाइम्सके एकटा मने हमर जे सोच अछि, सबसँ पहिले सोच सोच हमरा अहाँके क्लियर होबक चाही, आ जखने सोचेमे अहाँके विकृति अछि तऽ अहाँ कहियो सफल नहि भऽ सकै छी, बुझलहुँ ने? ई मिथिला टाइम्सके सोच हमर अछि कि think globally but act locally, बुझलियै ने? हम एकरा वेबमे राखि देबै, विश्वमे जेतै, लेकिन हमर सोच है कि हम ई विराटनगरके लेल काज करी, second city of the country, Terai मधेशके सबसँ बड़का सिटी छै। ई मार्ग जे छै से अपनेके काल्हि जनकपुरमे भऽ सकैए, राजविराजमे भऽ सकैए। देवेन्द्र बाबू कहि सकै छै हमरा सबके किया नहि अहाँ आबि कऽ ई काज करियै, 2-4-10% जतेक बुझत स्टॉल पर, लेकिन मूल चीज है कि एकरा विराटनगर के लेल मात्र साल भरि एहिजा पहिले विराटनगर में एकर पकड़ होत, एकर कार्यक्षेत्र विराटनगर से कि विराटनगर में मिथिला टाइम्स घर घर पहुँचे, एहि सोच के साथ चलू हम, तखन फिर दोसर जगह हो जाए, बुझलहुँ ने? पहिले विराटनगर में हम काज करी, विराटनगर में काज करे ला हम जे कहूँ ना, फेर अबै छी। देखियौ, मिथिला टाइम्स ई मैगजीन है, ई साहित्यिक पत्रिका नहीं छै, ई तऽ मैगजीन है। आ मैथिली भेलाके कारण से की भेलै कि एहिमे किछु साहित्यिक चीज दिअ पड़तै, किएक तऽ इंडेंजर्ड स्पेशल की कहै छै लैंग्वेज हो जा रहलै हँ, ताहि दुआरे एहिमे हम किछु दै लए चाहबै नहि, जाके सब बात नहि छै, भरखर निकाल गेलैए, ताहि दुआरे एहिमे एते नहि अछि। एकटा कविता मात्र दऽ देलियै, गजल दऽ देलियै, गजल कविता है निरंतरता ई ओहिमे देल भऽ की गेलैए कि हम जे मुसहर डोम चमारके जे बात केलियै, हम अहाँ यादव ब्राह्मण कायस्थ सूरी के बाल बच्चा आब हमरा अहाँके संस्कृतिके संरक्षण नहि कर सकै, हमर मान्यता अछि। हम जे अध्ययन केने छियै विश्वके अखन अपना देशके, कि हमर अहाँके बाल बच्चा एना एना की एना उड़ऽ चाहै छै, ओ अपन धरती पर नहि रह चाहै छै। कनि पढ़ै छै, कहै छै कंप्यूटर इंजीनियर बैंगलोर, बैंगलोर से सीधे हम यूएसए। एना ही नहीं अनुभवी कहल जाय। हाँ, हमरा अहाँके भाषा और संस्कृति के हमर अहाँके बाल बच्चा ओहि रूपमे संरक्षण नहि कर सकते जे अखन आब जे उठलैए डोम मुसहर चमार ओ नहि एना करै है। ओ जाहे कमाइ लए अपर लोग जाइ छै, ओकरा अखन चाही शिक्षा। आ ओकरा अगर मानि लिअ हम लाबि कऽ ओकरा पढ़ाबै छियै तऽ ओ की पढ़तै? ओ कॉस्टली एजुकेशन नहि पढ़तै, ओकरा पास होते छै। हम अहाँ तऽ पढ़बै छी मेडिकल साइंस, सिरहाके हमर एक कट्ठा खेत बिक्री हेतै तऽ 50 लाख चल दऽ दही बेटीके मेडिकल पढ़बै। नहि, मुसहर कतऽ देतै? तऽ मुसहर पढ़तै आर्ट, संस्कृति, नागरिक शास्त्र, सामाजिक शास्त्र। हैं, ओ अखन ओहिमे ओकरा शिक्षा मिलऽ जाइके। तऽ हमर सोच की है कि वो जे मुसहरके जे बाल बच्चा, चमारके बाल बच्चा है, ओ सांस्कृतिक संरक्षणके बाहर छी अखन हमरा लेल नहि बुझलहुँ। ताहि दुआरे ओहि बच्चा सबके लाबि कऽ आब जे है से एकटा धार देल जाय, बुझलहुँ ने? हमर से सोच है। ताहि अनुसार हम जे है से काज करै लए विराटनगरसँ एहि जगहके शुरुआत केलहुँ। तऽ ई एकटा क्वेश्चनके जे आंसर भेलै। नहि, दोसर जे विराटनगरमे हम अहाँ जे मैथिली भाषा भाषी सब छी, ओ लोकनि सब जे है से पश्चिमसँ आयल छी, दक्षिणसँ आयल छी, हँ, उत्तरसँ तऽ नहि आयल छी, हँ, पूरबसँ आयल छी, बहुत जगहसँ आयल छी। हँ, आ एहि जब बैठल छी हम, एहि जगह बहुत लोक सब छथि, पहिलेसँ आने थाने सब छथि। तऽ हम ई बात कहि चुकल छी अगाड़ीमे कि आब हमरा की लागल ग एहि बेर जे 6 महीनाके लॉकडाउनमे, 6 महीनाके लॉकडाउनमे कि हम जे एकटा घरमे जे हम गेलहुँ तऽ तरकारी वालीके बात एकटा भेल। एकटा जे घरमे गेली, हमर गामके लड़का अइ हरिदेव यादव। हरिदेव यादव हमर विद्यार्थी बच्चा, ओकरा पढ़ौने छी गाममे हम। आ एहि जे खरीदारमे नियुक्ति भेलै दूध विकासमे, दूध विकासमे खरीदारमे नियुक्ति भेलै। एकदम डाउन ट्रोडन, घरो दुआर नहि हुनका रहै। अपढ़ लड़की संगे विवाह भेलनि। अखन एहि बेर सातो तहमे अधिकृत भेला, चलि गेला दूध विकासमे काठमांडू। तऽ हुनका बेटीसँ जे हम बात केलियै, हुनकर बेटी कहलकै, अंकल, मलाई मैथिली बोलना आउँदैन। हुनकर घरवाली कहलकै, कनिया, तू एकरा संगे कथी बजै छह से? तू नहीं बजबे नहि करै मैथिली, सब नेपाली बजै, तऽ हमहूँ तऽ नेपालिए बजै छी। तऽ ओहि जे ओ की केलकै, हम ओहि जे घरमे हम देखलियै तऽ ओकरा हम रखलियै अपन फेसबुकमे कि हमर यादव समाजके, मैथिली समाजके जे है से मैथिली बनल। आब तऽ पूरे देशमे आगि लागि गेल। ओ कहै छै, सर अंकल, हम अहाँके अथी करब। हँ, साइबर क्राइम, हँ, साइबर क्राइममे अहाँ कहायल लेब। अहाँ हमरा एके बेर एना कऽ देलियै। हम बेटा, तोरा पूछि कऽ हम फोटो लेलियौ आ हम तोरा मैथिली बोलऽ नहि सेहो कहलियौ तोरा। बीएससी नर्सिंग के अखन ओ इमरजेंसी डिपार्टमेंट अथी होइ छै, हॉटमे काम करै छै। ओ नोबेल भेल लड़की, ओ भरखरे एक टाइम बी एस संगे विवाह भेलै ओकर। ओ सब ई शब्दो उच्चारण नहि करै, मैथिली ओ नेपाली बजै छै। तऽ हम की देखलियै कि हमर समाजमे जे काल्हि हरिदेव राति दिन ओहि माटि पानिसँ जन्मल ला, ई सेकेंड जेनरेशन जे, तऽ हमर भाषा तऽ खतम कऽ ओकरा केना कऽ हम अहाँ प्रिजर्व करबै, केना कऽ रखबै? तऽ ओहिके कारण जे छै से कमसँ कम ई मिथिला टाइम्स। देखियौ, बड़का हमर उद्देश्य नहि है, हम बड़का महानो बनऽ नहि चाहै छी। हम चाहै छी कि डॉक्टर साहब कि कमसँ कम ओकरा टेबुल पर जे रहतै ने, तऽ ओकर बेटो कहतै, कोन पत्रिका है? मैथिलीके पत्रिका? मैथिलियोके पत्रिका होइ छै? ओ से कहतै, ओ मैथिलियोके पत्रिका होइ छै? एक तऽ ई देशमे एहन बना देने कि मैथिली की चाहिए, एकेटा नेपाली, नेपाली माने नेपाली, हर चीज नेपाली, नेपाली, नेपाली भाषा, नेपाली संस्कृति, नेपाली हर चीज, समाज, हर चीज नेपाली। नेपालमे तऽ बुझलियै ने? हँ, तऽ ओ चीज जे है से हमर समाज बिसरल जा रहल। ताहि लऽ कऽ ई पत्रिका कमसँ कम ओहि जे रहतै टेबुल पर, तऽ बच्चा सब देखतै तऽ कहतै, हँ। एकरा अहाँ लम्बा जे कहलथि है कि एकरा सबसँ जोड़ू, ई करू, ओ करू, दुनिया सरकार, श्रीमान, हमरा ओ हैसियत नहि है। हमर घर थी जल्दी मार्गमे, 36 नंबर घर है हमर, मिथिलांचल नाम है हमरा घरके। हाँ, तीन टोलिया छै, ओहि पार हमर घर है। हम एकरा विराट नगरमे जतुआके जे हमर यादव सब छै 10,000, हाँ, बुझली ने, ओहि 10,000 यादवमे कहै छी कमसँ कम ई पत्रिका जाय, बुझली ने। एहिठाम जे कैस्ट समाज एकटा बहुत बड़का हमरा बगलमे, हँ, किएक तऽ हमरा अहाँके ब्राह्मण समाज ओना नहि है, कैस्ट समाज छै एक जगह, यादव समाज है एक जगह, नहि ग्रुप सब छै, अपना सबके तेलीसूरीके समाज है एक जगह, कामत समाज है एक जगह, नहि छै तऽ किछु छै। तऽ ओहि समाज सबमे हमरा अहाँके पैसि कऽ जे छै से ई चीज देबाक छै, बुझलहुँ? तऽ विराट नगरके जे है से फर्स्ट अटेम्प्ट बनाउ, तब सेकेंड अटेम्प्ट। फर्स्ट अटेम्प्ट विराट नगर। बहुत सुंदर। नहीं, फर्स्ट अटेम्प्ट साल भरि, एक बरस के, एक बरस के टाइम लिया। एक बरस में हमरा विराट नगर में जते ग्राहक बना सकै छी, हमरा विराट नगर में घर घर प्रत्येक महीना ई हमर रहल दायित्व कि हम 5 गते हम ई पत्रिका निकालबे करबै। हँ, ओ पत्रिका पहुँचतै, लेकिन सबगोटा ई कहू कि विराटनगर के घर घर में पत्रिका पहुँचाब, राजविराज में पहुँचे नहीं पहुँचे हमरा मतलब नहीं है, बुझलहुँ ने? लेकिन विराटनगर में पहुँचाब। बहुत सुंदर। एहि सोच के साथ चल सबै चल, बुझलहुँ ने? आब ओहिमे काम करै छथि बौआ सब, तऽ ई सब अपन नेटमे रखता, ई केना केना कऽ रखै छै, ई सब राखू। नेटमे हमहूँ राखि देबै, अहूँ राखि देबै। केना केना के ई सब रखता ओहि चीजके, से ई सब काज करै। ठीक। लेकिन एहि चीजके हम चाहै छी कि विराटनगरमे आ सब गोटा कहै छै बूंद बूंदसँ समुद्र भरै छै। जेना पंकज कहलथि कि हम 25 गोटा हमसब एक जगह छी, हम करब, तऽ हम सोचलियै कि हम रसीद छपौने छी, 25 के 50 के छपौने छी। डॉक्टर साहबके 25 देलियनि, प्रवीण जीके 25 देलियनि। हँ, हम कहलियै अहाँ सब जे है से 25-25 टा लऽ लिअ, एकटा अंक कहिया एहि बेर आइ कहलहुँ हेँ कि एकटा लऽ कऽ जैती तऽ लोकके विश्वास नहि होइतै, कहैत एकटा दै आ सब बंद भऽ जाइ। ताहि दुआरे आब जे हम सोचलियै कि एके बेर 2-2 टा अंक देबै लोकके कि भाइ विश्वास रहै कि नहि हमर पत्रिका निकलैए। एके बेर 3-3 टा अंकके ग्राहक बनेबै, 3 टा अंक लऽ कऽ जेबै ने आ कहबै लिअ सालके 500 भेल आ 6 महीनाके 300 भेल। हँ, जे अपनेके लिअ, हे निकलि गेलै 3-3 टा, हमरा सबके खबरे ने, तऽ हुनका दिमागमे जे हँ आब हमर पत्रिका जे है से कंटिन्यू होइ छै, बुझलहुँ ने? तऽ एहि सोचके साथ हमरा चलू। हम चाहै नहि छी कि एक बेर बड़का लम्बा चौड़ा करब तऽ असफल भऽ जायब, एकदम स्थानीय हँ रूपमे हम अहाँ एकरा पकड़ू, बुझलहुँ? बस एतबे पकड़ू। बड़ा नीक लागल बौआके बात हमरा सुनिकऽ। ई जर्नलिज्म पढ़ि रहल अइ, हमहूँ अपना जेठकी बेटीके पत्रकारिते पढ़ौलियै, शिखा किरण, जे ओ बिहार है, हँ ओ डिप्लोमा रतनराज के ओ टॉपर स्टूडेंट अछि। हँ, टी यू के टॉपर है डिप्लोमा के ओ शिखा किरण। हँ, अखन ओ की कहै छै प्लान इंटरनेशनल काम करै छै, विवाह भऽ गेलै, सुनसरीमे वर्क करैए। तऽ हमहूँ पत्रकारिते पढ़बै। हँ, आओर एहि देशके एकटा बहुत बड़का चर्चित व्यक्ति तुला नारायण शाह अपना बेटाके हिस्ट्री पढ़ा रहलै, 11 क्लास शुरू केलकै हिस्ट्री पढ़ाबै। हँ, कहलकै बेटा हिस्ट्री पढ़, हिस्टोरियन मधेशमे अखन हिस्टोरियनके आवश्यकता छै, सोशल साइंटिस्टके आवश्यकता छै। लेकिन दिमागमे लोक सबके की लागि गेल कि हमर डॉक्टरे इंजीनियर बनै। अब ई पेट नपा पढ़ाइ छै, ओ पेट नपा पढ़ाइमे ओ ओकर पहिचानके कोनो मतलबे नहि होइ छै। जे नौकरी रहै तऽ गेल भागि जाइ, ओकर पहिचान रहै या नहि रहै, ओकरा मतलब नहि छै पेट नपा पढ़ाइके। ओ डॉक्टर इंजीनियर बनै तऽ पेट नपा पढ़ाइ छै, जे हमर डॉक्टर साहब केलखिन, आओरो डॉक्टर करै छथिन। हँ, हमहूँ करै छी, सब करै छी। हँ, हमर समाजे करै है बाहरमे। तऽ ओहिके पछाड़ी कारण है कहि काटैके बाद हम अथी करब, किएकि ई बनि गेल यऽ। एकर कारण की भऽ गेलै कि ई देशमे मधेसी समाजके नौकरी नहि दै छलै, बुझलहुँ ने? बढ़िआँ नौकरी नहि भेटै छै, जानि कऽ ओकरा हटाबै छै। हँ, जानि कऽ। तऽ हमर अहाँके बाल पुरखा सब जे छलखिन ने, हुनका सबके इंडियन एम्बेसीसँ कोनो कोनो लिंक रहै छलै, एक तऽ इंडियासँ लिंक, कर कुटुम्ब सारा चीज रहै छलै। तऽ अपना अपना बाल बच्चाके देखलकै कि जबकि पहाड़ी समाज हमरा बढ़िआँ नौकरी देबे नहि करै, देखै छी 50टा इंस्पेक्टर निकलै ताहिमे एकटा देखै छी मधेसी, 80के देखै छियै लोक सेवा निकलै है 5-5 सए, ताहिमे मुश्किलसँ 2टा 4टा पंचायत कालमे की सर मुश्किलसँ 2टा 4टा, ई देबे नहि करै तऽ की करबै? चल इंडियन एम्बेसीसँ हमर अहाँके बाल पुरखा सब जे अपना अपना बाल बच्चाके जे कोनो कोनो डॉक्टर इंजीनियरमे घुसाबै छलै। हँ, ताकि ओ पढ़ि कऽ औतै तऽ सीधे हमरा बाल बच्चाके ओ बढ़िआँ स्थान भेटै। ओहिके कारण है ओ जे कहबै हम अहाँके लिए, हमरा अहाँके बाध्य कऽ देने रहै, लेकिन अखन तऽ